जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित भऽ गेल छी संगम घाट परमे आओर अहाँके सामने देखा रहल हैत जे आजुक जे स्नान छै, जे स्नान देख रहल छी जे एखनो धरि काल्हि अमृत स्नान छलैए आओर एकटा दुखद घटना काल्हि खुना भेलैए जे मानि लिअ भगदड़ मचि गेल छलै, जे भगदड़मे एखन तकके आँकड़ा विभिन्न मीडियाके माध्यमसँ हमरा सबके जे देखबाक लेल भेट रहल लागि रहल छै, अनुमानित जे छै से 30टा करीब मृत्यु भेलैए आओर 3000सँ अधिक आदमी घायल भऽ चुकल छै। हालाँकि धीरे धीरे मृतकके संख्या बढ़ि रहल छै। एहिठुमा महाकुम्भमे अफवाह एहि प्रकारके सेहो उड़ि रहल छै जे 300सँ अधिक आदमीके मृत्यु भऽ गेलैए। आब सोचैके बात छै जे मानि लिअ एहि प्रकारके अफवाह परमे जे छै से आओर बेसी अधिक भगदड़ मचि जा रहल छै। आओर किछु अफवाह एहू प्रकारके उड़लै जे जलमे डूबिकऽ बहुत आदमी मरि गेलखिन, लेकिन हमसभ एहिठुमा ग्राउंड जीरो परमे छी आओर एहिठुमा जे छै से पिछला 8 दिनसँ हमसभ प्रयागराजमे छी आओर प्रयागराजसँ एक एकटा चीज अहाँ सबके देखबैके प्रयास कऽ रहल छी। पिछला किछु दिनसँ इन्टरनेट सेवा बन्द छलैए, जाहि कारणसँ लाइव नहि देखा पाबैत रही अहाँ सब गोटाके, लेकिन रात्रिमे जे छै से आइ आइ बीतल रात्रि जे छै से इन्टरनेट सेवा चालू भऽ गेलैए, तऽ आइ पुनः लाइव देखा रहल छी। काल्हि मीडिया चैम्बर लगमे रही तऽ ओहिठुमासँ कनिक देर अहाँ सबके लाइव देखेने रही, मुदा आइ अहाँ सबके लाइव देखा रहल छी। आइ इन्टरनेट सेवा चालू छै आओर देख रहल छी जे एक तरफ छै जे स्नान जे कऽ रहलखिन यऽ, ओहिठुमा प्लास्टिकके एयर बैरिकेडिंग लागल छै, जे ओहिमे पूरा प्लास्टिकके एयर बैरिकेडिंगमे हवा भरल छै, जाहिसँ कोनो प्रकारके ओ जे छै से ओहिसँ आदमी स्नान केनिहार जे श्रद्धालु सब छथि, जे भक्त सब छथि, से आगू नहि आबि पाबथिन। आ ओहि प्लास्टिक बैरिकेडिंगके आगाँ जे छै से विभिन्न नाव अहाँ देख रहल छियै, जे एक तरफ प्रशासन तऽ मना कैये रहलखिन यऽ, तकरा बावजूदो जे कोनो प्रकारके अगर घटना या कोनो प्रकारके किछु अनिश्चितता भऽ रहल छै, ताहिसँ जूझऽके लेल ओ पूरा नाव तैयार छै ओहिठुमा आओर सभगोटा तैयार छथिन ओहि चीजके सामना करबाक लेल। आओर ओ चीज अहाँ सबके सीधा देखाबैके हमसब प्रयास कऽ रहल छी एहिठामसँ। तऽ चाहब अहाँ सब गोटेसँ जे आजुक ई लाइव यदि अहाँ सबके नीक लागल हुए तऽ चाहब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। एहिके सङ्ग आब हमरा सबके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।